मिथिलांचल ब्लॉग्सके प्रणव भैयाके हम ढेर सार आभार करै छी आओर हम इहो बताबै छी हुनका मैथिल अनित भाई सेहो सब आरजू मिश्रा दीदी सेहो अपन मतलब अपन व्यक्त केलखिन। मुद्दा अहाँ सब गोटेके जय मिथिला। मिथिलांचल के ब्लॉग्समे अहाँके स्वागत अछि। आइके साँझमे लगभग बाजि रहल छै अहाँके, टाइम कतेक भऽ रहल छै देख रहल छी, 8 बाजिकऽ 8 मिनट। लेकिन आइ हम अपन मतलब चाय नहि पीबै छी। हम जखनसँ एक्सीडेंट भेलै नहि, तखन हमरा मतलब चायके डोज कम भऽ गेलै हन। लेकिन आइ साँझमे हमरा कनि डोज कम रहल आओर आइ अहाँ सब सङ्गे एकटा चाय भऽ जाय। तऽ हम नहि बनेलहुँ आइ, हमर छोटकी बहिन बनेलखिन, सुप्रिया ठाकुर। तऽ एकटा शुगर फ्री बिस्कुट सेहो होइ छै, ओ हम कंज्यूम करै छी। अधिकतर मीठ हम बड्ड खाइ छी, मिष्ठान वगैरह जे किछु हुए, घेवर तेवर सब एखन छै घरमे, खा रहल छी। काल्हि रक्षाबन्धन छलैए, तऽ ओहि उपलक्ष्यमे हम खेलियै दबाकऽ मिष्ठान। जतऽ गेलियै ओतऽ हम मना नहि करै छियै, भाय तू लहिन ने गिफ्ट, लहिन ने। बहिनके कहै छियै, भाय अहाँ गिफ्ट लियौ आ हमरा बदलामे खाली मिष्ठान दियौ।